राधे राधे, अहाँ सब गोटेके हमर ब्लॉगमे स्वागत यऽ। तऽ आइके ब्लॉग स्टार्ट करै छी। हम गेल छलहुँ मार्केट आओर ओतऽसँ हम की सब अनलहुँ खरीदके, तऽ से हम अहाँ सबके देखायब। तऽ चलू शुरू करै छी। तऽ सबसँ पहिले हम अहाँ सबके देखायब ई सुन्दर सा रबर बालमे लगबैवला, जे कि बहुत सुन्दर यऽ, देख लियौ अहाँ सब। आओर एकर कलरो बहुत नीक यऽ। आओर जतऽसँ हम सामान सब लै छी ओहि दुकानके जे नाम यऽ दीपक श्रृंगार, आओर ओतऽ जे छै से बहुत नीक नीक जे छै कलेक्शन अहाँ सबके भेट जायत। जते लड़की छी तऽ हुनका सबके लेल बहुत नीक नीक कलेक्शन सब जे छै से भेटै छै। तऽ आओर Oh my God! Wow! हम अहाँके देखाबै छी ई सुन्दर सा जे छै से हेयर बैंड लेलहुँ हँ। ई हम अपना लेलहुँ हँ, देख लियौ ई सुन्दर सा हेयर बैंड, जे कि बहुत नीक यऽ आओर प्राइजो बहुत नीक राखै छथिन। तऽ अहाँ सब जाकऽ जे छै से लऽ सकै छी ई सुन्दर सा झुमका। ओहिके बाद फेर नेल पेंट, जे कि बहुत सुन्दर कलर यऽ, आओर फेर हम लगैयो लेलहुँ, देख लियौ अहाँ सब। फेर एते सुन्दर सुन्दर जे छै से क्लचर सब छलै हँ, तऽ हम 3 गो लऽ लेलहुँ, बहुत सुन्दर लागै छै, देख लियौ, सुन्दर सुन्दर फ्लावर टाइपके। एकटा ई, ओहिके बाद सुन्दर सा ब्रेसलेट, हम अहाँके खोलि के देखाबै छी, देखियौ बहुत सुन्दर ब्रेसलेट यऽ और रिंग यऽ छोटू सा। और ई दुकान यऽ बेनीपुर में, और अहाँ सब जे छै से ओतऽ जाकऽ देख सकै छियै, बहुत नीक प्राइस रहै छै आ प्राइसके अकॉर्डिंग सामानो बहुत नीक राखै छथिन। सुन्दर सा नेक सेट, फिर एगो इहो लेलहुँ हँ, एकरो कलर बहुत सुन्दर अइ। एकटा ई नेल पेंट जे ग्लिटर वाला यऽ, तऽ ग्लिटर वाला ई यऽ और ई बिना ग्लिटर के यऽ। और ई देखा देलहुँ, ई क्लिप बहुत सुन्दर सा, ई पिंक पिंक। फेर ई लेलहुँ, ई लेलहुँ और ई लेलहुँ और ई, बस एतबा सामान लेलहुँ। तऽ अहाँ सबके गोटेके ई ब्लॉग केहन लागल ई अहाँ सब कमेंटमे बतायब। और अहाँ सब अगर हमर आसपाससँ ई वीडियो देख रहल छी तऽ अहाँ सब गोटे दीपक श्रृंगार जाकऽ देख सकै छियै, बहुत नीक प्राइस अहाँ सबके भेट जायत और सामानो बहुत नीक नीक जे छै से भेट जायत ओतऽ। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे। हाँ, दीपक श्रृंगार अहाँ सबके बेनीपुरमे अइ, भरत चौकके पास, तऽ ओतऽ अहाँ जेबै तऽ अहाँ पूछि सकै छी किनकोसँ, पेट्रोल पम्पसँ कनि आगू अइ, तऽ ओतऽ जाकऽ अहाँ सब पूछि सकै छियै जे कतऽ दुकान यऽ। तऽ ई दुकान बहुत नीक यऽ और बहुत नीक नीक प्रोडक्ट सब जे छै से ओतऽ अहाँ सबके भेट जायत। तऽ लड़कीके लेल ई स्पेशल वीडियो छलै हँ। तऽ अहाँ सब गोटे ज्यादासँ ज्यादा वीडियोके शेयर करब, चैनल पर नया छै चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, और लाइक नहि करै छियै, शेयर नहि करै छियै तऽ ओ दुनू काज जे छै से कऽ लेब। तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉगमे, तावत कालके लेल राधे राधे।